हेलो, की हाल चाल? नीक छी। आइ हम आबि गेल छी बादाम लऽ कऽ। तऽ बादामके छिलका जहन हमसभ बादामके भूजै छियै तऽ छिलका छोड़ाबैमे बड़ी मुश्किल होइए। एकरा हमसभ एना एना छीलै छियै, छीलै छियै, फेर एकरा एना फटकि फटकि एना कऽ कऽ छिलका हटाबै छियै, कतेक टाइम लागि जाइए ने। तऽ हम सोचलहुँ किएक नहि एकर नया आइडिया निकाली आओर हम लै छी डलिया, ओहि डलियामे देबै बादाम आओर बादाम देलाके बाद हम एकदम आसान तरीकासँ बादामके बस एना एना रब करैत जेबै। देखियौ, एना एना आओर एना एना रब कऽ कऽ ने हमरा नहि फटकऽ पड़त, नहि हमरा झटकऽ पड़त। हमर सारा बादाम जे छै से एना एना केलासँ ज्यादा कचरा भी नहि फैलत। आओर हमसभ एकरा एना एना रब करैत करैत जे छै से, देखियौ, एकरा रबो करैत रहबै, यानी कि हमर छिलको हटि रहल अइ आओर हमर छिलका उड़बो नहि करत कतहु, छिलका एकदम जगहपर रहतै। आओर एहि तरीकासँ देखियौ, एकरा एना एना हिला हिला कऽ, हिला हिला कऽ जे छै आसान तरीकासँ हमसभ सभटा बादामके छिलका हटा लेबै। आओर देखियौ, एकदम एक जगहपर न्यूज पेपर बिछा कऽ हम पूरा छिलका हटा लेलहुँ हेँ आओर चुटकीमे पूरा छिलको हटि गेल आओर बादाम आओर छिलका अलग भऽ गेल। देखा, ई देखियौ, होइए बादाम आओर ई सारा, कियाकि हम डलियामे रखने छलियै ने, फटकतियै तऽ पूरा उड़ि उड़ि कऽ हर जगह भऽ जेतै ने। देखियौ, पूरा पेपर परमे छिलका आबि गेलैए आओर ई हमर बादाम आओर छिलका दुनू अलग भऽ गेल। अहाँ सबके केहन लागल हमर ई आइडिया से जरूर बतायब। अहाँ सब केना बादाम छोड़ाबै छी से कमेंटमे कऽ कऽ हमरा बतायब। ठीक छै? हम हमेशा शॉर्टकट तरीका चुनै छी कोनो काज करऽके। बाय, जय मिथिला।